हमरे के त लेट भ जाइ घर के काम में घुरिएबी त ना होती ने। रे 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 नवाब रे। कथी? कथी अतया ने तब ने कहबा, गुमान से मातल छे। आब बोल कथी? अरे घूमै छी आ पढ़ा के जाइते तोहर नाना? ए तोहर नाना पढ़ जाय से हमर नाना जेतै? नहीं से तो नहीं जाय पढ़ हमरो नाना, तो पढ़ा वाला आदमी है ना, घूमते जाई पता कि स्कूल जेते टाइम पर। दो भाई वही सरकारी स्कूल में टाइम पर जावा चाहे बे टाइम पर, बात तो बराबरे पड़ी है। चुप, पढ़ा वाला आदमी केहनो के पढ़ ले, सरकारी या बोर्डिंग नहीं होए बुझले, लोग दियो बार के पढ़ ले आ तोरा सन सन के वही सरकारी स्कूल में काहे नहीं पढ़बी। तो वही सरकारी में नहीं होई पढ़ाई तब ना कछु नहीं होई है, बोर्डिंग में देखिएगा विद्यार्थी सब दन दन करी है। रे तो जकरा बाप के ढौआ है ना, जे धनिक मनिक है, तकर बेटा बेटी वही बोर्डिंग स्कूल में पढ़ के दन दन करी है। तोरा बाप के ढौआ हाउ से बोर्डिंग में पढ़े ता? गे गे बुझली है, उ बात हमरा ला नहीं है। तो सरकारी स्कूल में कौन सा पढ़ाई होई है? ए आ छौ छौ घंटी जे पढ़ाई होइत रही है से कथी के कहै है? 6 घंटी तो सब बेजी खाए सर सबके देखते रहे छी, खाली रगड़ते रही, मैडम सब खाली मुँहे निहारित रही। चुप, कहाँ जना खैनी रगड़े आ पढ़बैत रही, होमवर्क जे दही से के दै है? आइ घर के गार्जियन जाके होमवर्क दै है कि सरे दै है? उ तो एगो इज्जत के लागी होमवर्क the they है, चुप। ओना सार सब सेहो नहीं दीते। रे चुप, तोरे सन आदमी स्कूल के बुराई नहीं करी बिना मतलब के बुझली, आ पढ़ाई के न पढ़ा होई आ पढ़ाई के बुराई कर छे झूठे के। दे भाई तो तू इच्छा बड़का विद्यार्थी तो जहाँ न हुई कैला रुकल छे? रे हम तो छी आ बड़का छी आ बड़के रहब। हाँ तो जो ना बाप के 4 कट्ठा रह दिया ही। 5 कट्ठा रह देबे पढ़ के देख लीहिन तोरा जिका। 1 कट्ठा हमरो अर्जा दिए, 5 कट्ठा करिए। हम जरा बुझबे नहीं कर छी सरकारी स्कूल में सब एगो नाम के लागी जाए। सर हमरो रहती बोर्डिंग में नाम लिखा देने तो पढ़वा विद्यार्थी तो रहती। बचवा बहैया मच्छर कटैया रातिया के नींद ने होइया। हो काका, हो। करिए। अपने बन जा सिंगर, बेटा के बना दो बंकर। है केला हन बात बजे जगह केला हमर बेटा बंकर बनता। तो स्कूल सब दिन बंक मारो तो बंक करे ओकरा कहती नहीं। स्कूल बंक मारे? तो कथी? ए हमर बेटा स्कूल बंक नहीं मारे, कहीं ना हमरा जरे नहीं आइला तो हमरा बेटा के बारे में खिलाफ बजे जतो। चुपा कैला, हमरा अकेले स्कूल के रास्ता नहीं देखल बस बेटा के सुधार, बेटा हाथ से बेहाथ भ गेल छो। ए कान ना बेहाथ भ गेलै, जो जो जो। हाँ हम तो जइबे करै छी, बेटा के पढ़ लिख के दूगो ज्ञान दह, बुद्धि सिखाबह, नहीं तो नहरे रह जइतो। ए उचारा सब दिना जाई पढ़, हमरा बेटा के बारे में बजै छै गलत बात नहीं। सार बुझाई काम चली है। और रूपचंद भैया इन्हीं आवा ना, इन्हीं आवा ना। के है रे? हम। की बात? कहलिए सुनो ना, आई हमारे स्कूल छुट्टी है। हाँ। कोनो काम नहीं हो 150 वाला? 150 वाला काम? हाँ। अरे तो तू पढ़ल लिखा वाला आदमी काम करबे? ए तो छुट्टी दिन के कॉल लेबे तो कथी भ गेली से? छुट्टी दिन के 50 से कमेबे तो सेहो बढ़िया बात है। ओना मिस्त्री आर खटे तो कहाँ वो कोन कोनो काम देखे छै? आ ईटा। ईटा? हाँ। रो मिस्त्री बुझा अपने ढोई। तो वो जब मिस्त्री के जब हम ढोइए के the देबै, हाँ। तो मिस्त्री के ढोआ तो नहीं पड़तै, तो वो अपन काम तो फास्ट कर देतो नहीं। हाँ रो देखी मिस्त्री आर बड़ घुरिया दे, हाँ। ईटे लावे में आधा घंटा लगा दे। एना कर तोरा 50 से की 100 रुपया दे बुझले? हाँ। 500 ईटा तकली ऊपर पठा दुताला पर। हम पूरा पठा दै छियो। पूरे नहीं 500 तकली मात्र एमे से गिन के। हाँ गिन गिन के 5टा 6टा बेसी नहीं उठाबी, नहीं तो थुरा दे तो हाथ गोर। आई साँझ में 1 से के 50 के सेकुआ ल लेबै आ 50 रुपया के मार देबै नींदे। बाप रे बाप बड़ी डेंजर चढ़े वाला है। ए इसलिए कोठा में काम करी करा ना। गए ईटा ढोली दो। 250 फेंक देलियो। 250 फेंक लेलही? बाप। आइ रे तो एक सुन ले जाक आ ई कोन काम करै छी तो? रूपचंद भैया कल के किनका मदद कर देला, साँझ में ठंडा पिया देते। ठंडा ठंडा तोरा पिया दो ठंडा, चल तोरा घरे ठंडा पीबै छी। हौ जा ना 500 फेंके के तब पियतै। ए 500 तोरा फेंके के हौ? हाँ। हम नहीं बुझै छियै रूपचंदमा के कते चालू कहीं से, कनी मनी लोभ the they या पूरा काम करा ले तू। चल घरे। नहीं दे नहीं हमरा लोभ तो हम अपना मन से कर छी। तू अपना मन से कर छी? देख त कते निक लवली गेलै पर। हाँ आ तो केला निकल हिया? ओहि छौरी के तऽ बड मन लगी हाँ हाँ ही ही करे में, ओहि दुआरे जाई। तू बुझी छो कोनो से? हाँ ही करी है। झूठ तऽ नहीं बजै छी तो? झूठ केला बजबो हम? हौ चल पहिने तू घरे चल, घरे। ऊपरी कथी तक चस्तो? ए चल ना, कॉपी किताब कहाँ? कहू कॉपी किताब ला। कैला तू पढ़बो? हम पढ़बै नहीं, तू नहीं पढ़बे तऽ ओहिमे आगि लगा दै छी हम, जरि जेतै। हौ भाव कैला जारबो? अखिन ता जार देबो आ काल्हि के दिन में शादी बियाह होते तो कॉपी किताब नहीं देखते तो कहती लड़का पढ़ ले लिख ले नहीं है। ए नहीं पढ़ै छै तऽ अते बुद्धि आ पढ़बही तऽ कते बुद्धि होता आय? पढ़े नहीं छी कोनो से। पढ़ै छी? हाँ। कना स्कूल में बंक मारै छी तो? हाँ, के ई बात कहलको? के कहलकै या? तोरा जरे के जाबी पढ़ से कहलक हमरा। ए बुझ गेली हम, ओ भूसकोलबी के बेटी। भूसकलबी ही आय, सब दिना पढ़ा जाए है, पढ़ में तेज है सर, तोरा जी का गोबर चोत नहीं है। हाँ, तोरा हमरा बात पर विश्वासे नहीं हो। बोर्डिंग में नाम लिखा देबा तऽ कह। बोर्डिंग में नाम तोरा हम केना लिखा दियौ? बहुते कमाइ छी हम। हौ तऽ बहुते नहीं कमाइ छ, कैला कमाइ पड़तो ना। कते नीक सरकारी स्कूल में पढ़ाई होइ है, ओही में कते नीक पढ़ै छलै, जो पढ़ा। दवाई नीक होते तऽ जैतियै नहीं, कते बाजी कहियो नहीं बढ़िया पढ़ाई होइ है। तऽ कथी करी? अते अते भरि टोल के आदमी बूढ़ो के सब गोरा ओहिमे पढ़बै अपना बेटा बेटी के। सर सर तऽ सर सार विद्यार्थियो सब टॉयलेट में जा जा के खैनी खाइत रहे आ मान के चल हम लोग रोज जेबै तऽ हमहूँ खैनी सिखबै कि नहीं सिखबै? खैनी से मारबै कि नहीं मारबै? ऐसे ही मारबै कि नहीं मारबै? अरे विद्यार्थी सब ओहिमे जाके अथी करे है। तऽ तू देखा जाइ छो पढ़, हम जाइ छी तऽ हम देखै छी न हो। अरे लोग तऽ कही बड़ नीक पढ़ाई होइ स्कूल में। हाँ, बड़ नीक पढ़ाई होइ, अलुआ पढ़ाई होइ, नीक पढ़ाई होइ। कादुन के हासिल कर लेलके सरकारी स्कूल में पढ़ के? कथी अवार्ड के जीत लेलके से कहता? बड़ खाली मुँहे फटफट हो तो कुछो नहीं हो तू तोरा बुते। सार बोर्डिंग में जाइत रही तब कतऽ कहाँ कोन कोन देश सब में बुलबैत रही, कथी कथी करे लागी। ए बोर्डिंग में पढ़े तब अमेरिका पठा दे कांदना। तऽ नहीं, अमेरिका में बजा के कहत रही है, इंग्लिश सब में बजैत रही, what is your name, father name, mother name. रे सार तऽ सब जकरा विशेष पाई है उ बोर्डिंग बोर्डिंग में पढ़बै अपना धिया पुता के। हमरा पाई नहीं है तऽ सरकारिये में तोरा जाय तऽ पड़तौ। पाइ नहीं हो तऽ नहीं पढ़बो। कथी करबी? तू जे करबो से नहीं करबै। अरे हम किसानी कर छियै तऽ तोरो मन होइ किसानी करी हम? आँय तोरा पढ़ऽ के मन नहीं हम? नहीं तब ने नहीं जाइ छियै। तू जे सरकारी स्कूल के बुराई करै छी आँय तऽ दिमाग एको रत्ती नहीं हम। आयो जेबै या चली से ने कहबो कि दोसर चीज कहि देबो? हाँ, टोल के बहुते आदमी पढ़ी, कनी नाम निकालत दही कहीं। हाँ, नाम लिखाइ ले कहाँ दुन के नाम लिखाइ लेती हो? सार सब तऽ मूर्खे है आ जकरो नाम लिखा ली ओहि स्कूल में ओकरो नाम देखियो एक दिन बदनाम होती। अरे केना के बदनाम होती? केना के बदनाम होइ है? स्कूल में गेल नहीं, पढ़लक नहीं, लिखलक तो कथी बनते? तो तेना के नाम हंसते। हाँ, तो बड़ बुधियार छे आ उ बड़ अथी है के बुढ़बा। तो छी नहीं। पागल, तोरा जे मन होइ से कर। करबे कर छी। पागल कहीं के। हमर मायके छलै निकालि देने मेडल बलू, केना निकाललू? हम फर्स्ट भेलियै तऽ ई लोक देखतै तब ने कथी फर्स्ट भेलैए। साँझमे खोलबै, अखन तक तऽ कोनो भी हालमे हम नहिए खोलबै। ए कचराइ हट नहि छू पापी आदमी। कनिका खोलहुँ ओहिके मेडल के। कैला पढ़ा जाय दिनमे कहाँ जाइ छली आ हम देखी फर्स्ट में। सार बड़ चमकी गाय। तऽ कथी बुझाय तोरा? तोरो होतो ई चीज हासिल। आ कथी में जीतली ग? तू तऽ स्कूल जइबे नहीं कर छी, तू कथी बुझबी कथी में जीतली? अपना स्कूल में जीतली है गाय। हाँ रे, अपना स्कूल के है, देखै छी फर्स्ट माने छियै फर्स्ट। रबै आइ गई, तू तऽ पढ़ में तेज हो नहीं छली तऽ केना के जीत गेली? तऽ ई पढ़ाई में थर्ड मारलियै तऽ कॉपी देलकै गा आ रनिंग में फर्स्ट मारलियै तऽ मेडल देलकै या। ए रनिंग में फर्स्ट मारली? तऽ कथी कि तोरा सन कुछो में आइ तक फर्स्ट आयल छै, थर्ड हो। तऽ रनिंग दिया था रहे छै तऽ हम ही फर्स्ट मारतियै, हमरा थाहे नहीं छलै। हाँ रे, आब तू बहाना केला नहीं मारबे, तोरा बुझे तऽ कुछो नहीं होतो, बाजल मात्रे होतो। आ जो जो। तो जइबे करै छी सबके देखेबै आ तोरा लग कथी हो? रे छौरे तऽ सही में मेडल जीत लेने ही सारा। हम जे गेल रहती तऽ ई मेडल हमरा गर्दन में रहते। रनिंग में जीतैया सार बेटी, चलैया कछुआ लेखा, हम तऽ घोड़ा लेखा हरहरा के दौड़ी छी। नहीं ये नानी होती, कोनो उपाय लगबऽ पड़तै। बाबू हो। हाँ। कान से छोड़ा ना सुनना ना पहिने। कथी भेलो? हमर हमर कॉपी किताब सब आइन जाता कता है? मर कैला तोरा कॉपी किताब चाही? हम स्कूल में जेबे आइन दाना। कहै छली पढ़बे नहीं करबे त स्कूल में केना जेबे तो? अब बाप गलती भ गेलै, हम कहै छल सरकारी स्कूल में पढ़ाई नहीं हुई है, ई लवली त मेडल और जीत के आयल है। रे उ सब दिना जाइ है पढ़ तो उ नहीं मेडल जीते त तू जीतेबे आय? आ तेज है सब कुछ में पढ़ में। हाँ हो बाप, हमरो त आइ उ सब चीज में तेज है त हमहूँ चाहे छी आब लवली जकाँ हमहूँ तेज भ जाउ नहीं हो? हाँ होई है, लेकिन पढ़ जेबी सब दिना तब ने। फोन I जइबे आ फोन 10 दिना छोड़ देबी त केना होतो? आइन दाना कसम आप सब दिन जाबे। जेबी ना? हाँ। आब ने एला लाइन पर चल ना त दाना। लवली दीदी, लवली दीदी के तू छरा चल पढ़ पढ़? हाँ हे घुस की गेल छै आइ सोय नहीं त कत से जेते पढ़ाई आइ? पढ़ाई आइ नहीं है? नहीं है। रनिंग तो होते तो चलना नहीं है। रनिंग रे कथी दुइये दिन पर रनिंग होई है? रनिंग हो नहीं है? नहीं है। तोरा कत सवार भ गेलो भूत पढ़ के? तोरा लसा हमरा लसा केना कर जीतली ही नहीं मेडल? ओ हाँ हाँ, हम खोल के धऽ लेने छी, कहले केकरो नजर नहीं लाग जाए। नहीं पढ़ा देते सर आए हमरा? आइ नहीं पढ़ाई तो रे पागल, पढ़ी के हो तो काल से जहे पढ़ा, हमहूँ जाब, हमरा संगे चलिहे। ए काल से? हाँ ठीक है, तो हमरा अभी बोलाबा ना। हाँ तो तू पढ़ा जेबी तो हम तोरा के नहीं अबू बोलाबा। हाँ तो अभी है। आ देखी नहीं ये रूपचंद भैया और नहीं? हाँ हाँ से हमरा लोभ और दऽ दै छलै ताहि दुआरे सर हम पढ़ऽ नहीं जाइ छली। त तू तो छते ने, तोरा कोई 10 रुपया के लोभ दऽ दियो काम करा लिहो आ पढ़ नहीं जाइ छै। आ पढ़ जे लेबे त काल्हि के दिन में तूहे ने बड़का आदमी बनबे, तूहे ने हर चीज जीत हासिल करबे हैं। आ पढ़ नहीं जेबे उहे लोग के ईटा पत्थर उठबैत रहबे त कोनो फायदा हौ? न आइ के समय में पढ़ाई के बहुते वैल्यू भाई रहे, त पढ़ाई कोनो भी हाल में आदमी के नहीं छोड़ चाही बुझली। आ जे छोड़ दे से वो लेबर कुली बनी। सर हम नहीं बनबे लेबर कुली बुझले, महा सेठ बनब। हाँ तो पढ़ मेहनत कर तब ने हमरा जका तू मेडल सब जीतबी, एते टाका टिका तोरो लागल रहतू। अब हे काल्हि 8 बजे। अच्छा काल्हि हमरे घरे खाली है। हाँ हम तोरे घरे खा लेबो। होते ले। होते जो आब न भेलै बात छड़ा के आब न दिमाग खुललै, दिमाग जे नहीं खुलते तो सब उनके भोत के भोते रह जेते। आब काल्हि से एकरा बोला लेबी पढ़ जाइला।